वाह, आधा किलो चूड़ा दऽ दियौ। हाँ। कते कमजोर पन्नी है गए, दूगो पन्नी आरो दियो ना, ककरा खैने है पन्नी के लाओ ना। हाँ लो त जाय छी आ ढौआ लिख लेब खाता पर। अले धार धाया कथी भेल आइ गे? हाँ। कथी सराइन सराइन मोह के है, जेना बुझाय कोई मरि गेल है की केना। ये कचरा मोह के है, घर ने धैल है पोके पोका, त जाके रोड पर फेंक देबी से नै। केना रोड पर जइयै फेकला? रोड पर जाइ छियै फेकला त मार कुंटल भैया सब बजैयै कैला फेकै छै। आ आयल छलैया गड़ी वाला, हल्ला करिते रहि गेलै, ओ आगा बढ़ि गेलै। काकी छियै? हाँ नमस्ते काकी। नमस्ते नमस्ते नमस्ते। गई स्वीटी, एगो कुर्सी ला, बैठी बैठा। धन्यवाद। केना या सब डोल लै अंगनो घर नहीं अबै छी आप। केना अहाँ सब बाते नहीं मानै छी हमर? कोन बात? तखन तो कते महकै है। हे 3 दिना से बाप रे बाप रोड पर फेकल जाइ छै, हमरा बिसरा जाइया उ टाइम। गड़ी वाला के देखबो के लिए जाय त हल्ला के लिए पाछा से त छी। अहाँ के ओहि टाइम पर ओत खाड़ रह के चाही ना अपन कचरा ल क। आय ओकर जते ड्यूटी है तते करते कि अहाँ के घरे घरे घुसने रहते। कथी कहै छी काका? हम कहली काकी के नीड्स सॉलिड हेल्थ के परियोजना है ना, ओकर 2 दिन के तालीम ल लिअ। बुझलियै? हां, जेना जैविक कचरा अजैविक कचरा अलग अलग राख के, जेना प्लास्टिक के डोल डिब्बा ई सब फूटि गेलै ओकरा रीयूज कर के, जेना ई छत में बगान किचन बगान एहन कर के कहलियै। तालीम लेतै त कनी ज्ञानो भ जतै, सर सफाई होतै त घर में मन उन खराब नहीं होतै। से कहली काकी मानबे नहीं करे है। सही बात त कहलको, घर में तू कोन पहाड़ तोड़े छी, चल जो तालीम करै ले। अहाँ के कथी फुराइया? हाँ हमरा में मन लागत, अब सब काम छोड़ के जाओ कचरा के ओइमे ओइमे पढ़ाई पर है। चुप चले काकी, 2 दिन के तालीमे होय, ओइमे कुछ बढ़िया चीज सीख लेबै त अहीं के न फायदा करतै। कथी मुंह तकै छी बकर बकर? अच्छा जाय छी, देखै छै केना कचरा के पढ़ाई होई। कचरा ने कहू, हां बहुत इम्पोर्टेंट चीज भेलै कंपोस्टिंग मॉल बनतै ओइसे, बुझलियै? तो वही के अहाँ तालीम ल लू आ तै के बाद हमरा से भेटब। अहाँ अपने कहब बौआ अहाँ हमरा बहुते नीक चीज सिखेलियै। अच्छा ठीक है, जा हम चल जाइत रहब। होते अहाँ चलि जाउ, बुझलियै? ठीक है ठीक हो, चलू नमस्ते। नमस्ते नमस्ते। ए कचरा वाला गाड़ी आबि गेलै, समय पर कचरा बाहर करू, कचरा बाहर करू, कचरा गाड़ी आबि गेलै, गाड़ी आबि गेलै, बाहर निकालो। ए ऊपर से देह पर कचरा फेंके छी, नीचा आबि के नहि ध्यान। ए कचरा वाला छै ने त कचरा वाला जकाँ रह, बेसी बाज ने। हे एना केला बोलै छी, कनी नीको से बोल सकै छी ने? कचरो वाला से नीक से कहाँ बात करतै, अपन काम करू गो जाउ। ए कथी भेल? उ कचरा वाला नहीं है से कहीं नीचा आबि के हमरा कचरा दियला। ए ओकर बाप के जान छी के हैं, भन्ने फेंक देली ओकर देह पर। हां त कथी किनके से बचि गेल, नहीं त मुंहे पर गिरती सरल। ऊपर ना एहने करक चाही ओहन आदमी सबके। हां त कथी काकी? हाँ ए तब तालीम ल लेली का? ल लेली तालीम। देखै छियै कंपोस्ट माल बनबऽ के लागी कंपोस्ट बीन देलकै है डब्बा, अब वही ने रखबै। त काकी हाँ। कथी कथी सिखल के होता? बाप रे बाप, बड ज्ञान वाला बात। आब बुझलियै जहाँ जे कहने रे कचरा 3 प्रकार के होइ है, आब हमहूँ दोसर के कहबै 3 प्रकार के होइ है, एगो गला वाला, एगो नहीं गला वाला, एगो खतरा जन। सबके कहबै आ हमहूँ व्यवस्थित ढंग से रखब। आरो कथी कथी सब सिखली? जा कंपोस्ट मॉल बनबऽ के सिखली, बोकासी मॉल बनबऽ के सिखली, हाँ एम झोल बनबऽ के सिखली, प्याज लहसुन के छिलका सबके झोल बनबऽ के सिखली। गई दैया आब तऽ हम तते खुशी छी से बाते छोड़ू। ओतबे नहीं आरो कथी सिखलियै, यहाँ जे कहने नहीं रहियै कौशी खेती, बस वएह सब बनबा के केना केना डिब्बा डिब्बी में तो फल फूल सब रोपबै अपना छत पर, ओ सब सिखली। वएह छत पर फल फूल सब रोपा के यही कंपोस्ट मल दऽ कऽ तब उपजबै। आ एगो बात कहू, हमरा बेटी के जे रंग बिरंग के बीमारी लगै छल से कैला कैला गै हाट बाजार लोग जाइ तरकारी लेबऽ ला, तालीम ने कहै छलैया विषादी रहै है तरकारी में आ दवाइ दऽ दऽ कऽ बढ़ैत सजमनि कदीमा के, ताहि पर तऽ ओते रोग लगै छलै। आब देखियौ आब हम अपने घर पर जे तरकारी फरकारी रोपबै तऽ नहि रोग बला लगतै, घर ने कचरा रहै छल, देखहोमे कनिका नीमन लगतै। आब बड़ चिकन, आब हमर बेटीके मनो खराब नहि होतै, देखबै अहाँ। आब अहाँ बात बुझली। हाँ। देखलिए तालीम लेला पर कते फायदा के कते ज्ञान बढ़ल। आ एकटा बात आरो, बेटी के जब मन खराब नहीं होते आब तो पैसो तो बचते। आ बाहर जे तरकारी किनबै उहो तो पैसा खर्चा छलै, घरे में जे तरकारी सब उपजनी करबै तो पैसा बचते, घर के पैसा घरे में रह जतै। सही बात कह, जे बात बुझली ना। हाँ। उ सबके बुझाय, सबके कहबै अपनो प्रयोग करबै, दोसरो के कहबै प्रयोग कर, कचरा मचरा व्यवस्थित कर एकदम। हाँ सही, जा पते जा आ कने पर कोदार सौसे गाँव बौआ, ओहे कचरा साफ की की नहीं करबे। My guy नहीं कचरा फेंक क्या? अगर सब में एक टा में धऽ देली गाय, सब दिन त एकेटा में राखै छी ना, त कदी दूटा में राख दियै। तोरा नहीं हम धऽ देखिबा डिब्बा ताली में गेल छलियै ना बेटी, आई वाला में तोरा सिखा दै छियौ। देखी गला वाला चीज जते है मैल देख, जते सूखा सामान सब है कचरा सूखा सब जे नहीं गला वाला तकरा एगो डिब्बा में धरब। हाँ आ जे गला वाला है सब एकरा खोल, एकरा आइने के उछेल उछेल के धर, बुझलही? हां जे प्लास्टिक सब होत ना बाजार में जे देतो पन्नी ने त नहीं ली है। हां ई पन, हां त ई सब के कथि करबी माई? देखी जे नहीं गला वाला है ना सूखा, एकरा नगरपालिका गाड़ी में धो दे। आ ई जे है गला वाला गिलका कचरा एकरा घरे में कंपोस्ट मल बनेबै, आ मल बना के बेटी छत सब बाड़ी झाड़ी में फूल रोपबै, तरकारी फरकारी जे गमला सब में रोपबै, सब में अपने सब घर में प्रयोग करबै, बुझलही? सिखलकै तालीम में सोना चीज है ई सब। देखी ई सब जते हो ना कोइचा उइचा सब सब गला वाला है ऐने धर, आई डिब्बा डिब्बी सब ऐने। हाँ या तो ओथी गाड़ी वाला तो ओकरा दऽ दियै।